हेलो फ्रेंड, नमस्कार। हम गीतकार इंद्रदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पे। और एक दिन अहाँ सबके बीच हम लऽ कऽ आबि गेल छी एकटा मैथिलीमे दमदार सॉन्ग, झकास सॉन्ग, एकदम दर्दनाक सॉन्ग, सैड सॉन्ग बेवफाई लऽ कऽ आबि गेल छी अहाँ सबके बीच हम। बहुत नीक गीत छै, शराबी गीत छै, अच्छा बहुत नीक एकर म्यूजिक छै। तऽ ई मुखड़ा अछि और केओ के फूल चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी। बहुत अच्छा गीत छै, वीडियो लाइक गीत छै। जे शराबी वाला वीडियो जे बनतै तऽ बहुत नीक बनतै। और अच्छा से जे भी केओ नया सिंगर छी या पुराना सिंगर छी, एहि गीतके अहाँ गेबै तऽ जरूर मार्केटमे बजबे टा करतै। अच्छा से रियाज कऽ कऽ अच्छा से म्यूजिक बना कऽ गेबै तऽ आउ अहाँ सबके हम मुखड़ा सुना रहल छी। और फूल चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी। देखियौ इस तरह के छै। बिछड़ै के गम नहीं सहलो जाइ छौ, कतबो हम दिल के मनाबी। दोबारा है। बिछड़ै के गम नहीं सहलो जाइ छौ, कतबो हम दिल के मनाबी। गे जब छोड़ि गेलही जान, गे जब छोड़ि गेलही जान, ससुरा बनि गेलियौ गे शराबी। गे जब छोड़ि गेलही जान, ससुरा बनि गेलियौ गे शराबी। बिछड़ै के गम नहीं सहलो जाइ छौ, कतबो हम दिल के मनाबी। गे जब छोड़ि गेलही जान, ससुरा बनि गेलियौ गे शराबी। गे जब छोड़ि गेलही जान, ससुरा बनि गेलियौ गे शराबी। बहुत नीक गीत छै और केओ के चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी। और एहन टाइपके गीत, अच्छा अच्छा दर्दनाक गीत लिखाबैके लेल सम्पर्क कऽ सकै छी। और अगर एहि चैनल पर अहाँ सब नया छी तऽ जरूर एहि चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब और शेयर करब। धन्यवाद। नेक्स्ट वीडियो अहाँ सब तैयार रहू।